निकाल घर से बाहर, निकल घर से बाहर, निकल घर से बाहर। अरे बाप रे, तोरा से पाई मांगे छौ, खट्टा नहीं मांगे छौ। हाँ? हाँ? जब एते तोरा अथी छलै तऽ हमरा जलमेला कथी ला, कथी ला जलमेला? तू हमरा मारि देता बच्चे में नून चटा के। आ जब हमरा हर शौक करे है, मन करे कि हमहूँ शौक करती, गाड़ी पर चढ़ती, सब कुछ करती, तो तू हमर शौक पर पानी फेर रहल छै। हाँ गे? हमरा नहीं शौक है कि अमीर आदमी के तरह, अमीर के बेटा के तरह हमहूँ घूमी, हमहूँ हीरो बनी। हमरा नहीं शौक है। अरे बाप रे बाप रे बाप रे। हमरा नहीं शौक है, बोल। हमरा नहीं शौक है। तू जिंदा कथी ला छै से हमरा सम तोरा तऽ जिंदा नहीं। अरे बाप रे। की होइ छै? अरे की करै छी तू? जिंदा रौ कथी ला छै? अरे के की आबै छी? के डंडा लेने छी हाथ में? की करै छी तू मैं? अरे बाप रे। आरती उतारे छै, तू चले ले। अरे लाज शरम नहि होइ छौ रे, लाज शरम नहि होइ छौ। जतबा एगो चादर रहै छौ ओतबा लोक पैर फैलाबै छै। हमरा ने लाज लगे सार, तोरा ने लाज लगै हो। तोरा जे हमरा करोड़पति भए गेल है कमा के, तोरा जाय नहि होइ छौ पंजाब, हरियाणा, दिल्ली, बम्बई रह। हम जे पंजाब कमाइला, तू सार बैठ के खेबही? हो बैठ के खेबै। अरे सबटा हमरे आ जाब। ए बाप रे, की छौ? आ देखो के कुकर्मी आ के हमरा मारी, हमरा मारी हमरा। हमरा सार शर्म होइए। की दिनो मरि जेबै। तोरा बापो कहत सार हमरा शर्म होइए। पिलुआ पर तो तोरा रो बाप माय के मारै छै। सार भिखारी सब करी अपना जो ना अपना एको तिल्ला शर्म नहीं होई। अपना बराबरी के अभी देखी हमरा के मारि पैसा के। के जरूरी है, तू पैसा किया नहीं दै छी? मुंह दगा तोड़ देतो, बराबरी कतऽ से देबो पाय? जनता से गुजरे कनिए भारी बात कटोरा छै। लऽ ले दुनू, भीख मांगा। कटोरा लऽ ले जिंदा दुनू कथी ला भीख छी? मांगे। जिंदा कथी ला छी भीख दुनू? मांगे ले जाए। हाँ, जो भीख मांगे कटोरा ला के। ई बुढ़िया। ए, तू छोड़ दे, अरे तू मारी। सार बाप छह तऽ की तोरा हम इज्जत करियौ? इज्जत जखने करती के जब तू हमर हर शौक पूरा करता, हर अरमान तू हमर पूरा करता। लेकिन दुनू भिखारी कहीं के हमरो भिखारी बना के रख बाप देने। रे बाप, एहन चंडाल तखन तक कथो नहि देखलियै। धर्मो शास्त्र नहि रहै चंडाल। कहू, हमरा दुनू के मारे एकरा केना पोसि पाइ के मांगि चाँगि के तखन एकरा जे छै से धरती पर आनलहुँ। कोन कोन कोबला ई केलक, कतऽ कतऽ गेलहुँ, कोन कोन मंदिर गेलहुँ, हे बाबू। ऐसे नीक तऽ बाजे रहिती, औलाद नहीं रहे से बढ़िया। कोन कुपात्र बेटा देला से बढ़िया तऽ दुनू नहीं रहता, सएह ठीक रहै। चलू, अखन तेल वेल दै छी। चलबे तोरो तऽ सएह दशा केने छौ दुनू तऽ जे छै। तऽ माय बाप के मारता है यौ। की भेल ए चुगली काकी? बड़ा गोसायल जाइ छी, की भेल? यौ, की गुस्सायल जाइ छियै से पहिले कहू ने। कोनो चीजके लोक गाँव घरमे देखै छै ने तऽ अपनो लोकके डर होइ छै जे आइ ओकर बेटा केलखिन तऽ काल्हि हमरो बेटा करत। मतलब की? भैया। कहै ला की चाहै छी? यौ, ई मंगला नहि अछि ललिया के बेटा? हाँ हाँ। फेकना काका के बेटा। हम्म, हम्म। आ से देखै छियै, हम गेल छलियै अहाँके टोला पर से तऽ हम जे काजसँ गेली से हम काज करबो नहि केलियै, ओकरा जे देखलियै हन से माइयोके मारै छलै आ बापोके मारै छलै। एतेक हल्ला होइ छलै अङ्गनामे जे की कहू, बुढ़बो कनै छलै आ बुढ़ियो कनै। मंगला माय के मारै छलै? माय के मारै छलै। बताबू, आ ओ अपन बुझलियै बेटा ले ओकर आँय? बाप माय के की नहि केलकै, आ देखियौ केहन निकलि गेलै ये। वएह ने, कतऽ से गंगा कमला से मांगि कऽ एकटा बेटा आनने छै, हमहूँ सब देखने सुनने छियै, से पहिले कहू। ई तऽ गलत करे आँय? गाँव समाज के खराब कऽ देतै। गाँव समाज के एकदम उ संस्कार के हीन कऽ रहल छै एकर। देखाउ सब करतै। अहाँ आब छलै तऽ सुनलियै छै? सुनलियै, खूब हल्ला होइ छलै अंगना मे, बुढ़बो कानै छलै, बुढ़ियो कानै छलै खूब जोर जोर से। बताबू। फेकनो काका आ ई ललिया काकी छै सेहो खूब डिरियाइ छलै आ ऊपर से ओ पिटै छलै, कोइ छोड़ेनहारो नहि छलै। आइ काल्हि ककरो अंगना जुग छै जे ई जाकऽ छोड़ा देतियै उल्टे। नहि नहि, अहाँ जेतै तऽ अहाँके फंसा देत, कहत इएह एना ओना कऽ हँ, देलकै। इएह सिखा पढ़ा ओना दैया। हमरा मिले है तऽ हम कहबै ओकरा, बुझलियै? बड़ा खतम है ई तऽ छोरा। समझेबै बुझेबै अहाँ। कतऽ रहि गेलै? कते टाइम लगा देलकै, लेट हो गेलै बड़ा आबैमे। तऽ एते तऽ बजबे नहि करबै। सबसे बढ़िया हमरा पता छलै। पता छलै। बुझलियै ने? हँ। आ सब दिनके अहाँके आदत भऽ गेलै लेट आबैके ने? देखियौ, घरसँ तऽ निकलै छियै बपहार काटि कऽ है ने, आ जब बाहर आबै छियै तऽ अहाँ तऽ जानिते छियै जे आइ काल्हि माय बाप कमा कऽ खिबै छै, ओकरा ओते टेंशन नहि रहै छै बेटा बेटी लए जते टेंशन पड़ोसिनके रहै छै की। तऽ ओकरासँ छुप छुप कऽ आबऽ पड़ै छै ने। तऽ पड़ोसिनके डरसँ अहाँ लेटसँ आबै छी ने? लेटसँ नहि, यानी हम ई नहि चाहै छी जे कोइ हमरा पीछा करय आओर पीछा करैत करैत अहाँ तक आबय, कोइ हमरा दुनूके असलियत जानय। ओकर बाद जेना छोड़ा छोड़ी पकड़ा जाइ छै, कुटि काटि दै छै गाँवके लोक, हमरा आर सबके ई सब नहि हुए ताहि दुआरे कनि होशियारीसँ आबै। देखियौ, अहाँके लेल लोक गुलाब दे एक प्रेम का अपन प्रेमीके लेकिन आइ देखियौ हम घीराके फूल अहाँके दऽ रहल छी। अच्छा कोई बात नहीं, गुलाब के फूल से थोड़ी ना कम दावा छै। I love you. I love you too. सुन ना, एक बात कभी कभी हमरा मनमे खटकैत रहै। की खटकैत रहै? कि अहाँ कहियो हमरा धोखा तऽ नहि देबै ने? अहाँके ने हरदम दिमागमे इहे सब बात चलैया। ये प्यार के लिए हन अहाँ से कोई खिलवाड़ नहीं के लिए हन जे अहाँके हम धोखा देब। आ धोखा हम कथी लए देबै? जे प्यार हमरा कोई और लड़का से चाही, जे चीज़ हमरा कोई और लड़का से चाही, वो हर खुशी हर दुख सुख में साथ अहाँ छेबे करिए हमरा, तो हम दुनिया के सपना किया देखबै? अरे से बात नहीं ने है। काल्हि परसों एगो दोस्त जे हमर छलै ने, एगो लड़कीसँ प्यार करै छलै, ओकरा धोखा दऽ देलकै। आ जबकि हमर दोस्त ओ लड़कीके लेल सब किछु करै छलै, जे जे कहै छलै से से करै छलै, हर सुख दुखमे साथ दै छलै, लेकिन पता नहि एकाएक की भेलै नहि भेलै, ताहि दुआरे हमरा डर होइत रहैए। छोड़ू हटाउ, दोसरके टेंशन नहि लिअ। कोनो एहन मैटर भेल हेतै जाहि पर देखियौ कभी कभी हालात इंसानके एहि मोड़ पर आनि कऽ खड़ा करि दै छै ने, जे मजबूर भऽ जाइ छै लड़का लड़की, की बुझलियै? तऽ हम हमरा अहाँके बीचमे एहन कोनो बाते नहि छै, तऽ हम अहाँ कथी लए जुदा हेबै? खाउ तऽ हमर कसम कि कहियो हमरा धोखा नहि देबै। देखियौ एहिमे कसम खायवला की बात छै? हम कसम खाइ छी, हम अहाँके धोखा नहि देबै। चलू आब हमर मन खुश भेल। हाँ, ई जोड़िया के चांद देखलहुँ नैना ककोरसँ, ई जोड़िया के चांद देखलहुँ नैना ककोरसँ, बांधि लिया ये सजनी प्रीतिया का डोरसँ, बांधि लिया ये सजनी प्रीतिया का डोरसँ। अहाँके तऽ बान्हने छी तब ने खींचल खींचल चलि आबै छी। हाँ? तऽ एकरे तऽ कहै छै प्यार। इहे प्यार भेलै जे एक दूसरेके बिना बेचैनी झंझैने रहै छै, एक पल नहि रहि पाबै छै। बस अहाँ हमरासँ प्यार करैत रहू, हम अहाँसँ प्यार करैत रही, आ बहुत जल्द अपना घरके अहाँके दुल्हन बना के लऽ जायब। अच्छा। हाँ। कोइ बात नहि, देरियो लगतै तऽ चलतै, किएकि देखियौ घरवाली बनलाके बाद ओकर इंटरेस्टे किछु आओर भऽ जाइ छै, आ बाहर वाली रहलाके बाद ओकर इंटरेस्ट किछु आओर रहै से छै। तऽ बात है, जब एक दिन दू दिन के बाद मिलै छै तऽ मोन छटपटाइत रहै है ने। हँ, आ जब हरदम हमरा देखबै तऽ अहाँके दालि भात चोखाके तरह मोन धोखा दिअ से लागत। बात नहीं, अहाँके हमेशा प्यार करैत रहब, चाहैत रहब। अच्छा। ठीक छै, सुनू लेट भऽ रहल छै, अहूँ निकलू हमहूँ निकलै छी। ठीक ठीक, जाउ। फेर आयब। ठीक। बाय। की भेलै काका, कथी लए कानै छी? बैस बौआ बैस। की भेलै, कानै छी कथी लए? रहितै तू ही ओकरा से बढ़िया हमर बेटा रहितै तऽ बढ़िया। लोग कहै छै निकम्मा बुड़बक छै, कम से कम देखबो तऽ हँसतो खेलतो तऽ देखै छियौ। ई कुपतरा भरि दिन गाजा पियत, छोरी मोगी की करैया। हम दुनू रहै छी कमाइ खटाइमे, आ तखन जे छै से पाइ दुआरे मायके मारतौ, आ मायके गेलियै बचबै तऽ हमरो मारलक, गारि फजे दलके दैत रहैया। कहलियै एकरा मांगि चांगि के कहुना आइ दुनिया मानलहुँ, कोन कोन कौला गेलहुँ, कोन कोन मंदिर नहि गेलहुँ। काका कानू नहि, कानू नहि, कानू काका नहि कानू। देखियौ हम जाइ छी, हमर दोस्त छै ने, हम जाइ छी मंगलाके देख देखब सुनब कतहु रस्ता घाटमे तऽ ओकरा हम समझायब तब जे देख माय बाप भगवान के रूप होइ छै, ओकरा पे नहि हाथ उठाउ, नहि तऽ नरकोमे जगह नहि भेटत। देख ने कते केहनो दोस्तो महीमो सीधा कही ना हम जे बूढ़ कहब। भेलै ओकरा पर हाथ पैर उठेबी काल्हि मरि जेतौ, सीधे फांसी में जेबै। हाँ, एक बार अगर थाना ताना में चल जेब तो ओकरा गान में बम हो जेते। हम कह देब नहीं कि ये सब ना करो। कते आज बर्दाश्त करी। तोरो धिया पुता हेते बियाह उआ करबे तोरो तो एना करतो। दोसरा तोरो दोसरो जे रहिता हाँ। तो तहन तऽ एकरा जे छलै से हम तऽ हम जाइ छी कुटी ओकरा। कुटी के काटि दितियै। नहीं टेंशन नहीं लियो, हम जाइ छी ओकरा एगो भेटते ना। ये ताहि दुआरे सब बात बता बर्दाश्त देब करै चाचा, हाँ। टेंशन नहीं लियो, कानून नहीं काका, हम जाइ छी ओकरा हम भेटे देते दू बता चारि आदमी बोलो। के कहूँ गाँव में आ पंचायत बैसा एकरा। खाना निकाल दियो। फेर तू हमरा टोकले, फेर तू हमरा टोकले, तोरा हम मना के छोड़ हमरा टोकले। भानस कऽ दे। हम खाइए चाहे नहीं खाए, तू हमर मालिकी नी, तू हमर मालिक, तू टोके वाली की, तू टोके वाली के, टोके वाली के, टोके वाली के, टोके वाली के। तोरा हम मना केने छलियौ ने, मना केने छलियौ ने कि हम की करै छी नहि करै छी, हम खायब चाहे नहीं खायब, चाहे भूखले हम मरि जा। अरे बाप रे, टोके वाली। के भाग गया? मैं अच्छा तऽ मैं नहीं तरह बुझली ने, जादे दादी बने के कोशिश नहीं कर, मतलब मार के चमड़ा तरह पूरा सिसोहि देबो। खाना खा ले ना बुआ, खाना खा ले। एते जब तोरा माया ममता रह ने तऽ रुपैया से तू पेटी भर के तू रखते, आ तब बेटा जे जे कहते से से करती की। गरीब के जीवन में पेटी भर रुपया के राखे अरे उहे ना कहै छै, दोसर वाला के कहै छै जे तोरा कोख में हमरा जन्म देलकै। कोनो राजा महाराजा के घर में जन्म देलकै तऽ हर सब पूरा भइते, हर अरमान पूरा भइते। लेकिन तोरा तू हमरा अथी कऽ दै छै। ये बागे मरि नहि जा, कतौ मरियो जेता, डूबि कऽ धरि जेता से नहि होइ हौ। मरियो जेता, मरि जेता। रे बाप रे, डूबि धसि के मरि जेता। बाप रे बाप, जखनी आबै छी घरमे एकर शकल देखै छी तऽ मन करे कि हमही डूबि के मरि जैती या फांसी लगा के मरि जैती। हाय न होय तऽ कतौ जहर मोहर खा ले, आ तऽ ट्रेन में जाके कटि जो, आ तऽ रस्सी नहि हो, रस्सी से फांसी लगा के घर मरि जो। आ बुढ़वा सार कतऽ गेलौ? ओ सार कतऽ गेलौ? ओकरो बुझी दिन खराब हो तऽ शुक्र कर जे समय पर नहि हेतौ तऽ ओकरो सार के पाटी पाटी दऽ देती। खो तू ही भरि दिन। हे भगवान, ई से नीक मरि गेल रहिती से नीक। दोस्त कतऽ हाँ जाइ दोस्त छी? कहाँ? अरे की कहियो, हम अखनी गेल छलियै ओने घर से आबै छलियै ना, तऽ देखलियै मंगला के बाप ओतऽ बैस के बहुत कानै छलै। हमरा बहुत दया लगलै, ओकर आंसू तांसू पोछि मंगला देलियै। बाप कोन छलै? हाँ, मंगला बद मारै छै ओकर मतारियो के आ ओकर अपने बापो के, पैसा दुआरे, खाए दुआरे। अरे ठीक कहै छै, तें चुगली काकी हमरा कहै छलै कि मंगला के घर में हल्ला देखलियै होइत। अब बताओ, सबके बाप महतारी कते नीक से पाल पोस के बड़का करै पता छै। मंगला एहन छलै ने, हाँ। अपना तीन गोरा दोस्त कते अच्छा से रहै छियै, कहियो नहीं अच्छा सोचे कमीना छलै। निकलि गेलै। ऐ साला पहिले नहि छलै ने, ई सारे अखनी ये कई दिन पहिले एना ये 15-20 दिन से एना करै छै। हाँ, पहिले कते सुंदर कोनो छलै। छोरी मोगी के चक्कर नहि ने पड़ि गेलै हन? हमरो से बुझाइ छौ, कोनो छोरी मोगी बुझाइ एकरा पैसा साला तैसा सब नहि। बात बतबे तऽ ई बतबे के चाही ने एकरा एना। सार बच जेतै थोड़े, उ अंदर गुप्त में रखल छै, ते दुआरे कि कोनो छोरी मोगी एकरा पैसा मांगे छै बार बार, ते दुआरे ना ओ जाके घर में ना तांडव करे छै कि अब पैसा बता दे। देखी, ओकर अब ओकर माय बाप महतारी बाप कतऽ से बूढ़ पैसा आनते हमेशा? बता, एते गरीब है। हाँ, हमो सबके बजवा के चाही ना, कुछ बजबे नहीं करे वएह छै। ना, हमहूँ आर हेल्प कऽ दैतियै। ठीक छै, देखियौ जेना जे ठीक। हेतै फेर जाइ छी दुकान। यौ, हम तऽ अहींके खोजै छली, कतऽ विदा भेलियै हन? हमरा? हाँ। की भेल जे? की हेतै, एते दिन तऽ लोक यहाँ टोकबो करै छलै, आब तऽ तेहन मन विधिया के जेना 80 मन के पानि पड़ल यहाँ, बुझलियै? कहू ने की कहै छी, अभी हम दोसरे टेंशन में छी, दिमाग हमर नहि खराब कहू। टेंशन में केना नहि रहब, वएह तऽ बात कहि रहल छी अहाँके। हम जाइ छलियै धान देखै लए तऽ सुनली हर अंगना में शोर गोल होइत, बाबुओ के मारै छलियै, माइयो के मारै छलियै। देखियौ बौआ, समाज में रहि कऽ आइ अहाँ मारलियै हन, काल्हि हमर बेटा मारत, परसू खिन ओकर बेटा मारतै, तऽ गाँव घर के अथी संस्कार तऽ हीन हेतै, से पहिले कहू। अहाँ ऐसा की कहै लए चाहै छी? अहाँ हमरा समझदारी के बात सिखबै लए चाहै छी? समझदारी के बात केना नहि अहाँ सिखायब? बेटा गलती जन्मेने करबै तऽ नहि छियै, लोक कहत। सुनू ने, अहाँ हँ, बेटा कहू ने। जन्मेने छियै। हाँ। अगर बेटा के शौक होतै मोटरसाइकिल लेब, मोबाइल लेब, रुपया लेब, तऽ अहाँ नहि देबै तऽ बेटा अहाँके की करत? एगो चीज सुनू तऽ, जतबे औकात रहतै ततबे ने औकात हमर बेटा तऽ के एहन देबै। जन्मे आबै हाँ। छै कथी लए धिया पुता के अहाँ सब? तऽ अहाँके हाँ? बियाह होत, अहाँ नहि जन्मेब। हाँ, नहि, नहि, जन्मेबै तऽ अहाँ हमरा सुनू ने, पूर्ति अहाँ करबै। पानि कऽ राखब, बुझलियै? पूर्ति करबै, बुझलियै ने? हाँ, पूर्ति अहाँ करबै। सरपंच आ मुखिया नहि बनू। सरपंच मुखिया के जमींदार, बनबै, जमींदार लोक नहि बनू। बनत। गाँव घर में एहन अन्याय करबै तऽ लोक कहत हमरा भगवान जे मन करबै, होतै हम से समाज करबै। छै, हमर माय बाप ओकरा मारि देबै, दुनिया से उठा देबै, की होतै? पूजा करै छै। हमरा नहि पूजा करे के है। दिन राति सुबह शाम उठि कऽ लोक गोर लगै छै, अहाँ चूड़म चूड़ा करै छी। ओहन माय बाप रहिते ने तब आँय? गोर लगती की? कथी केलकै? माय बाप ने तऽ आज की तक ने घर दुआर केलक? नहि बनेलकै। तऽ अहाँ आँय? अहाँ कमा जमा कऽ रखलियै बनेलियै? एते टा कऽ देलकै से हे? एहि बुढ़वा बुढ़िया के नहि भेलै बनायल तऽ अहाँ बना लैती कि नहि? अहूँ बना लेती एते टा के भऽ गेलै रसल के जेब में एकटा मोबाइल नहि। जे बुढ़वा बुढ़िया नहि बनेलकै तऽ अहीं बना लेली। हम नहि बनेबै, जब तक बूढ़ा बुढ़िया मरते नहि तब तक नहि कुछ करबै। मरतै अहाँ नहि। बीच में इंटरफियर नहि करते रहू, किया बुझलियै नहि ने? करब? अहाँ अपना गलती बारे करबै, सोचू, अपना एहन भविष्य के बात बारे में अपना सोचू। भविष्य ए, की भेलै? आँ? किया कानै छै बैस के? खुशी से करै छी रे बौआ पोता। सएह ने पूछै छी जे किया कानै छियै, की भेलै? सब दिन घर में कीर्तन होइ छै से नहि बुझल तू तो? कीर्तन होइ छै तऽ आब की करबै ओकर तऽ किछु तऽ उपाय देखी ने। हम उपाय सोचलियै हेँ, आब नहि हेतै अन्तमे तऽ एकर मोह माया नहि राखब, जायब कानूनमे जे मोन हैत, आ नहि ताहिसँ बढ़िआँ जे छै जहरे खाए कऽ मरि जेतै दुनू गोटे। कानून में जाके गाल मारे भी सारा दुआरे आब की कहबै? कोनो निदान नहीं बचल छौ तोरा। जीवक छौ जी, हम जाइ हमरो छी कोनो जहर- दशा बाकी रखैए जहर माहुर खा के हम हड्डी अब गुड्डी सुत तोरे पर रहब। तैयार रहैए। जहरे माहुर खेमे तऽ आब जहरे माहुर खा ले, रहऽ दही एकरे, अहिना घुमैत रहतै, घुमैत घुमैत जे छै से कुत्ता जकाँ कतहु मरि जेतै अपने। गराने जे मरबै से नीक छौ, अपना आपके भगवान लग पहुँचा ले, जहरे माहुर खो, फांसी पर लटकि जो। तोरा जिया के छौ जी बुढ़बा हम भगवान नहि जी किछु नहि सकै फुराइए। छी कतऽ जायब अहाँ एते कमला का के आता ई बेटा के हम भगवान से मंगली एते दुख संताप काट आबि काट गेल के घरमे। अपना पेट में जुना बांधली एक घड़ा बार्निश घोर घोर के पियाबी दू दू बजे रात में उठ के यह दिन देखला कि हमरा मकई जका पीटी है कहै छै मांगल चांगल बढ़िआँ होइ छै हमरा एहन कुपात्र तऽ एको गो नहि होइ छै हम नहि जी सकै छी हमरा जीवक के मन नहि करै छै ग्राम से मन होइए कि कतौ चुनवा भर पानि में डूब के मरि हमरो जेती किछु नहि फुराइ छौ की करबो नहि करबो एते लेट भऽ गेलै हन आब कखन एतै पता नहि ओना कऽ फोन कऽ कऽ इमरजेंसी कॉल कहलियै तऽ जानू की बात है कोन जरूरी काम भेलै जे अचानक फोन कऽ देलियै मन हुएल केले छी उदास केले छी उदास नहि छी कहली कि अपना दुनू आदमीके बीच एते दिन जे किछु केली से केली आब ओहि सबके भूलि जाउ की कहलियै सही करै छी अपना दुनू आदमीके बीच एते दिन जे किछु भी भेलै ओकरा भूलि जाउ आब अहाँ एते आसानी से नहि भूलि सकै छियै बुझलियै ने प्यार केने छियै प्यार कोनो खेलबाड़ नहि केने छियै आ दोसर लड़काके साथ कोन दोसर लड़काके तरह जे कोनो लड़कीके हम अथी कऽ के नहि छोड़ि सकै छियै बुझलियै ने साथ जिए मरैके कसम खेने छियै सुनू ने हमर बात अहाँ समझू देखियौ जब एक बेटी माय बापके कोखिसँ पैदा लै छै ने धरती पर आबै छै ने तऽ ओकरा ओकरा अनेको रिश्ता निभाबऽ पड़ै छै किएकि सबसँ पहिले ककरो बेटी रहै छै तऽ ओकरा माय बापके भी वचन निभाबऽ पड़ै छै ककरो बहिन रहै छै भायके भी वचन निभाबऽ पड़ै छै तकर बाद ओ ककरो दोस्त आओर पत्नी होइ छै साथ साथ ओकरो वचन ओकरा निभाबऽ पड़ै छै तऽ माय बापके हमरा वचन निभाबैके वक्त आबि गेलै हमर शादी कहूँ आओर ठीक करि देलकै हमर माय बाप अच्छा ताहि दुआरे हम अहाँसँ विनती करै छी आइके बाद अहाँ हमरासँ मिलैके कोशिश नहि ज्यादे करब नाटक ई सब कैला करै छी साफ साफ खोलि के कहि दिअ ने कि हमरा कोनो दोसर लड़का के साथ चक्कर चलि रहल है दोसर लड़का के साथ हमरा कोनो संबंध है खबरदार खबरदार जे खबरदार हमरा नहि इज्जत कहू पर अहाँ बस कीचड़ इहे उछाली बात तऽ। है इहे बात है छै। ई बात लड़की अहाँके हैत हमरा नहि लड़की कभी भी लड़का से प्यार नहीं कर सके सिर्फ ओकरा साथ खिलवाड़ कर सके है हाँ, हाँ, ओकरा हाँ, जिस्म के साथ ओकरा जज्बात के साथ अच्छा की बुझे लड़की नहि, प्यार के लड़का तऽ मतलब की प्यार जाने कर गेली सकै छै लड़का तब की? प्यार कर सकै छै तऽ फेर बीच रास्ता में किया छोड़ के हमरा जा रहल छी बीच रास्तामे हम अहाँके छोड़ि कऽ नहि जा रहल छी हम अहाँसँ रिक्वेस्ट कर रहल छी विनती कर रहल छी हम अहाँके प्रेम भावसँ समझा रहल छी जे आइ अहाँ दू दिन हमरासँ प्यार आओर मोहब्बत की जतेलियै अहाँके एते अधिकार भऽ गेल हमरा ऊपर जे अहाँ हमरा केकरो आओरके नहि हुअ देबै जे माय बाप हमरा जन्म देलकै धरती पर पोसि पालि कऽ एते बड़ा केलकै जे आइ अहाँके काबिल बना देलक ओहि माय बापके किछु अधिकार नहि छै हमरा पर तऽ माय बाप से पूछ के किया नहि प्यार केलियै आँय? माय बाप से पूछ के प्यार करके चाही मोहब्बत करके चाही माय ने बाप से पूछि कऽ अहाँसँ प्यार नहि केलियै तऽ माय बाप से पूछि कऽ अयबो नहि केलहुँ अहाँके छोड़ै हम लए कुछो नहि जानै छियै बुझलियै ने अहाँ सिर्फ हमर छियै तऽ हमर रहबै हमरा सिवा केकरो नहि भऽ सकै कहि छै देली हन हमरा तऽ अहाँ छोटा हाथी नहि पकड़ल करू समझि गेलियै कि नहि बड़ी चले हम प्यार करै लए अहाँ सन सन एक से एहन अथी तकबै तऽ मिल जेतै वाह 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 छोड़ू बहुत खूब बहुत खूब सही में कहावत में कहल गेलै कि तिरिया चरित्र दैबो न जाने जब देवता पिता नहि जनलकै तऽ हम तऽ इंसान छी औरत के जे रंग रूप होइ है ने आ जे चरित्र होइ ने है कोई नहीं जान सकै है सही आ ई आइ अहाँ असली रूप देखा देले कि औरत की होइ है लड़की की होइ है असली रूप नहि देखेलहुँ सही अहाँ कहलियै कियाकि समय समय पर ने औरत गिरगिट के तरह रंग बदलैत रहै रूप लिअ पड़ै छै सही बात सही बात एते दिन हम अहाँसँ कोई बात प्यार मोहब्बत केलहुँ हम इज्जतसँ अहाँके कहै लए एलहुँ लेकिन आइ हमरा अगर माय बाप मजबूर कऽ देलकै माय बापके आगूमे मजबूर भऽ गेलियै कोई बात हम नहीं अहाँसँ बस रिक्वेस्ट करै लए एलियै अहाँ जहाँ खुश रहै लए चाहै छी बस वहाँ खुश रहू कोई दिक्कत हम तऽ गलती कऽ देलहुँ कि अहाँसँ हम प्यार करे बैठलहुँ खुश नहि अगर हमरा पता रहितै कि अहाँ एते बड़का धोखेबाज हो बेवफा हो तऽ हम अहाँसँ प्यार नहि करब ठीक है जाओ कोई बात नहीं अहाँ सलामत रहू लेकिन जब हमर नहि भेलियै तऽ याद रखब केकरो हम तोरा चक्करमे हम अपना माय बापके गंजन करै छलियै तोरा चक्करमे हम सब सब समाजसँ हम लड़ि गेलियै लेकिन तू बेवफा होती हम कहियो सोचि नहि सकै छलियै जाइ छी अपना माय बापसँ माफी मांगे लए।